हम सब अपन साउसके संगे लागल रहलियै से तऽ ई नतीजा अइ आ एखनका जे ई पुतहु सब साउसके मोजर बात नहि करै छै एकर सबके केहन बुढ़ापा गुजरतै। ए काकी काकी छथि के ये घोंघराही वाली कनिया आउ ए देखै छियनि काकीके गहूँम पीसथि। ये कनिया रवि शनि पाबनिमे पोखरि पर डाली नहि जाइ छै ठकुआके तकरे गहूँम परसू कुटि देलियै खलमे छाँटि देलियै आ सुखा उबा कऽ रखलियै कहलियै पीस लै छी। दूर जात ये काकी जिनका घरमे दू दू टा पुतोहु रहथिन तिनकर साउस एहि बूढ़मे जाँत कतहु घीचथिन। पुतोहु सबके कहितथिन कनि लागि दैतनि से नहि। मार बाढ़ ओ दुनू मौगी हिलत ओ दुनू मौगी आरे हिस्सी पर रहै छै एहि बीचमे पिसाइके छै तऽ हैया बुढ़िया साउस ओ कहै छै छोटकी जे बड़की जेथिन पिसै लए हम नहि पीसब आ बड़की कहै छै जे सब दिन हमही पिसिया घसिया सबटा काज करू आब छोटकी दियादनी हमर एली हमर ऐश मौज करैके टाइम आबि गेल हम नहि जायब कहि कऽ थाकि गेलियै निक्का अरीज भऽ गेलहुँ हुआ देखियौ ने असगरे घामे पसीने भऽ कऽ आधा पिसलियै आधा एखनो छै आ ओ दुनू मौगी मोबाइल लऽ लऽ कऽ घरमे निस्बद्ध छै एखन जे हाको पारबै तऽ किन्नो नहि सुनतै। ये कनिया बड़ बड़ लीला छै एखनका बेटी पुतोहुके हमसब बेटी पुतोहु नहि रहियै। ए काकी आब केओ जाँत उखड़ि चलबै छै सब लोक खरीद कऽ लऽ आयल मैदा सुज्जी ओकरे बना लेलक हमहूँ मैदा सुज्जी मंगेलियै ओहि दिन लए ठकुआ लए। दूर जाउ ये घोंघराही वाली कनिया चारिटा धिया पुता धोखा धोखा भऽ गेल आ आब अहूँ लोकक देखांस पर इएह सुजिए मैदा आनि कऽ बनबै छी आ हमरो कहै छी ओ सुजी मैदा कतऽ पिसायल रहै छै कतऽ छटायल रहै छै कोनो नियम निष्ठा छै। तैँ आबक लोकके भावंश नहि छै पहिलका लोक ओतेक नियम निष्ठासँ पूजा करै छलखिन कनिए पाइमे हँसी खुशी जीवन कटै छलखिन हेँ एना नहि रहै छलैए पहिलका लोक पाबनि तिहारमे 10 दिन पहिलेसँ पहिले गायके गोबरके ठाँव करै छलखिन तखन गहूँम फुला कऽ खलमे उखड़िमे छट लैत छिलका हटि जाइ छलै तखन कौआ रोमि कऽ छत पर बैस कऽ ओकरा सुखबै छलै छत्ता लगा कऽ आ जखन सुखा जाइ छलै तऽ जाँतके नीक कऽ धो कऽ एकोटा मसुरी नहि कतहु रहै धो मजि कऽ रखै छलै तखन पीसै छलै आ नियम निष्ठासँ एकटा निकनाथ चूल्हा बनबै छलै माटिक ओहिमे गोबर लगा कऽ राखि कऽ आ तखन लोक पाबनि तिहार करै छलै। आब आब मैदा सूजी लऽ आउ गैस चूल्हाके पोछि कऽ बना लिअ तैँ आब नहि लज्जै छै हम जाबे तक छी ताबे तक जे पार लगैए पहिलका से करै छी तकर बाद तऽ जेना अहाँ कहै छियै तेनाहिते ओहोसभ करै जाइ जेथिन। काकी जेना असगरे पीसै छथि तेना कनिए पीस लैतथि देखै छियनि एक मौनी छनि एक पथिया। ये कनिया कहाँ बेसी छै 2 किलो तऽ छै। आब देखियौ रवि दिन रवि शनि पाबनि जे 26 तारीखके ओहि दिन एकटा डाली जेतै पोखरि पर ठकुआ हेतै फेर सबटा डोरा सुनै लए जे जाइ छियै कथा से सौंपेतै ओहिमे 14टा पूरी हेतै गुना मुना सब हेथिन तकर बाद एते राखि लेबै पहिलुक निकालि कऽ जे मंगल दिन फेर बजरंगबलीके रोट चढ़ितनि। हँ ई सोपैमे मंगलमे तऽ रोट चढ़ै छलनि हेँ बजरंगबलीके ने आ अग्घनमे टेकैमे से लड्डू। इएह छथिन काकी जे पहिलका परम्परा एखनो कायम रखने छथिन नहि तऽ आब आब लोक जाइ छथिन एते मधुर खरीद कऽ लेलहुँ उएह बजरंगबलीके उसरगि दै छथिन। हँ ये कनिया ई बात ठीके कहलहुँ। आब लोकसभ भऽ गेलखिन असकता किछु करऽ नहि चाहै छथिन जाइ छथिन बेसाहिके एक पौआ मधुर लेलहुँ आ बजरंगबलीके चढ़ा देलहुँ। पहिलका लोकसभ हमर साउस सब नहि चूल्हा रहै छलनि 2टा ईंटा ठाढ़ कऽ दै छलखिन आ एतेक सरिसोके तिलाठी एतेक तीसीके तिलाठी एतेक अथीके केराउक डाँट तहिएसँ तबपर कनि घी खसा देलथि आ इएह आटामे कनि सौँफ दऽ देलथि कनि नारियल कनि छोहरा जतेक बजरंगबली लोकके देने छथिन गुड़ दऽ देलक आ बनबै छलैए आ बजरंगबलीके चढ़ेलक। हमहूँ जाबेत छियै ताबेत जाबेत देह काया बजरंगबली सुरक्षित रखने छथि ताबेत चाहबै जे साउसे मायवला परम्परा निभाबैत रही। काकी 26 तारीखके रवि शनि हेतनि आ 28 तारीखके मंगल सौंपेतनि ने? हँ कनिया 26 तारीखके रवि शनि पाबनि हैत आ 28 तारीखके मंगल सौंपायत। तऽ जे अठवारे मंगल करै छथिन से 28 तारीखके मंगल सौंपलाके बाद ओ करिते रहि जेथिन, आ जे 12 मासवला करै छथिन हर महीना एकटाके, सेहो 28 तारीखके मंगल सौंपलाके बाद ओ करिते रहि जेथिन। आ जे एक संझाके बाद मंगल करै छथिन, 6 मास मंगल केलथि, ओ ओहि दिन सौंपि देथिन आ फेर मोन हेतनि तऽ अगहनसँ फेर टेकथिन। हम तऽ काकी 6 मासके करै छियनि, एकटाके एक संझा केलहुँ, ओकर बाद मंगल केलहुँ। हँ अच्छा, अहाँ 6 मासवला एक संझेवला करै छी तऽ 28 तारीखके सौंपि लेब, फेर मोन हैत तऽ फेर अगहनसँ टेकब, 12 मासवला जे टेकैके मोन हैत। ए काकी बिसरि गेलियनि, आयल छलियनि पूछै लए जे पटविनी नहि एलखिन हेँ हिनका आङन? आर तक पातवला अर्घौतियो नहि भेलैए। नहि ये घोघराही वाली कनिया, कहाँ एलथि हेँ पटविनी? नहि हेतै ने तऽ पुसनाके पाइ देबै आ हाटे परसँ रुइवला आरतक पातवला अर्घौती आनि देत। सएह करबै काकी, पुसनेसँ मंगा लेबै हाटसँ। हम तऽ हाथ उठबै लए लाल काकीके कहि देलियनि हेँ जे पोखरि पर जाय लगिहे तऽ हमरो संग कऽ लिहथि। की लाल काकीके कहै एलियनि हेँ हाथ उठबै लेल? किया कहि देलियनि ये? ये कनिया, लाल काकी कोनो नियम निष्ठा नहि करै छथिन, सीधे हल्लो दल्लो के पोखरिमे गेलहुँ, हाथ उठा कऽ चलि एलहुँ। खाली ओहि दिन एक संझा करै छथिन। ई एक पोखरि पर जे हाथ उठबै छथि ओकर बड्ड नियम निष्ठा होइ छै कनिया। जे हाथ उठेथिन रवि शनि दिन, हुनकर बृहस्पतिए दिनसँ चालू भऽ जाइ छनि। बृहस्पति दिन मड़ुआ मसुरी बारै छथिन, शुक्र दिन नहा खाइ छथिन, शनि दिन एक संझा करै छथिन आ तखन रवि दिन जाकऽ पोखरि पर हाथ उठबै छथिन। ओ तऽ हल्लो दल्लो कऽ कऽ किछो कऽ लै छथिन, कोनो नियम निष्ठा नहि छनि। आब कहि देलियनि हेँ तऽ जायब हम। तऽ छोटकी काकी खरना कऽ कऽ हाथ उठबै छथिन, हुनके लऽ कऽ जेबनि पोखरि पर हाथ उठबै लेल। हँ ई बात तऽ ठीके कहलथि हँ काकी, हमहूँ किछु लाथ लगा देबै, चलि जेबनि इएह छोटकिए काकी सङ्गे हमहूँ हाथ उठबै लेल। हे कनिया, हमर नाम नहि कहबनि, नहि तऽ एखने जे सुनथिन लाल काकी जे हम अहाँके भरैछ देलहुँ तऽ हमरा आबि कऽ तेरहो दशा कऽ देतथि। नहि काकी, हिनका नाम किया कहबनि, हम एहि लबड़ी लुच्चीमे नहि रहै छी। बैसत, जाइ छी। जाइ छी? हँ जाइ छियनि। जाउ, हमरो कनि छै, पीस लै छी। गेलै मोगिया, भरि दिन छिछियाइते रहै छै। एते काल पिसा गेल रहितै, आबि कऽ बतखौना पसारि देलक। कते काले लागल रहू, बेरो कतऽ कहाँ चलि गेलै, कखन की करब।